बिहान हो जतै यार। अते रात में तो से हमरा कतौ उठा के ल जाइ छै रे। हमर बहू उठबे त उठबे नहीं करै छी आ तो सब केला उठा देलेगा। दुबई चल ना, दूगो चूड़ा खा लेबा दही। हम त कथी कहै छी भौजी, बांस लावा बिन छिलने बांस क दी मुंह में। ठेल के खैबा तब ना ठेल के सुतबा। रे तो जो जो सुत गा। त जइबे आराम से। कर जे चलू न कनिया, ओहनो बहुते देर भ गेलै। चलू ना। आ गया तू दाइ छियै? कैला कथी भेलै दीदी? जेठ तू छै कि ऊ ओकरा बकैले छही? हम कहली गा दीदी के धऽ ले छी तऽ कहलकै हम अपने धऽ लेबै। दीदी हम धैले छी, नहीं कोनो बात, चलू ना। तऽ ओकरा धराउ न। धैले छी, चलू ना। चल। कते दूर है दीदी? चल एली हे गंगा सागर है। आओ न कनिया यै, चप्पल ओए धऽ देबै, चप्पल निकालि लू न आ सब ए धर न सामान सब, हमरा निहाय पड़तै। धर न। धऽ दै छै। जाउ ना, अहाँ नहाउ ना। जाउ जाउ। जाइ छी। अहाँ सब तऽ ले बैठू। हमरो देखा देब केना केना पौड़ी होइ छै से। माय हमनी के न जाय दैत रहलै कुमार में देखे ला। तऽ देखू ने केना होइ छै। हे कनिया, बड़ा डर लगे है, कते जना कुन में गंगा सागर में बुझाय दुनिया के कचरा यही में फेंकी। जाउ ना और भीतरी जाउ ना। आओ भीतरी जाओ। बहुत में पानी वानी नहीं है। मम्मी दोनों के लगा ले। लेकिन बड़ा कचरा है ये। नहा लू। के मागे सांप की। ये दीदी सांप नहीं माछ होते ओहिमे। माछ होते है ये ना, ये ना डर लगाबी है। ठीक है देखियो, चल तो अइली निहाइयो लै छी। हे जीत महान बाबा, पहिले चढ़ैली जित महान बाबा खरिया तेलबा हो। हे कनिया, अहूँ सब गाउ न, कथी टुकुर टुकुर मुँह ताकै छी? हमहूँ सब गाओ दीदी। अच्छा कोई बात ना, अहाँ गाओ, हम अहाँ के साथ देब। आओ ना यार दीदी, आओ। गाउ न। पहिले चढ़ैली जित महान बाबा खरिया तेलबा हो, आ कैली बरत हम तोहार हो जित महान बाबा। अच्छा कनिया, ये धोइ पड़तै, कुछो लेबो न कैलियै। कथी से पानी से धो ना दीदी। देखै छी कचरो से पानी जतै, वहाँ बेसी पानी है, यहाँ पानिए न। कते बढ़िया पानी है गंगा सागर में। तैका निहा के देखा न, तैके डर लगी है। ना, ना, ठंडा है। जहिया तू पबनी करबा न तो अपना बौआ सब ला तब बुझियो। जहिया हम करबी पबनी तहिया अहाँ छी ना दीदी, हमरा अहाँ सिखा देब। हाँ तो हम तो छीते छी नै, लाउ खरी सब लाउ। तो यूरा के पता तो ले लिया नै। यहाँ हवा। पहिले पहिले जितमान बाबा चढ़लियो खरिया तेलबा हो। पहिले 1 2 3 4 5। कते पर धरै छी दीदी? 5 गो पर। 5 गो पर चढ़ियै। सबके सब रंग के रूल होइ है नै। मरलो सब ला चढ़ाबै छियै? तऽ ई मरला चढ़ाबी है आ पबनी खास करके ई बेटा ला होइ है, बुझलियै? हाँ। हे जित महान बाबा, हमर मांग आ कोख आबाद रखिया। मोरू बड़ा पोखी। धूप है तो गोर पकबे करते ने। तोरा सबके कहै छलै कनिया हाली हाली खानिया खाना बना ला, चला सबेरे 10 बजे एला तो देखै छी रौदा कते उगल है। अहूँ सब गोर लागलो। कहे हे जित महान बाबा, हमर मांग कोख सब हमेशा आबाद रखिया, हमरा बाल बच्चा घर वाला सबके रक्षा करिया। हे जित महान बाबा। अच्छा सब चीज तो हो गेलै, ये अगरबत्ती दीदी अगरबत्ती बारू न, हमर हाथ भीजल है। एते एते लेट हो गेलै, ओहि ला तऽ कोनो दिक्कत नहि। बारू जल्दी, अहूँ सब गोर लागि लो। लोटा न लै लिअ। ये तो खोबू वाला नहीं है कन्या। यही पर खोपू ना दीदी। हे जित महान बाबा, हमरा मांग के कोह के हमेशा आबाद रखिया, सबके रक्षा करिया, हमरा बाल बच्चा के रक्षा करिया। लो कन्या, हम सब गोर लागू तो। गोर तऽ लाग लेली दीदी, आब तेल लगा दू ना हमनी सबके। तो हो गेल, तो रुको न, कुछ रंगे दू न तो। अथियो न ले लेबै, लोटो न ले लेबै। बिसर गेल तऽ। लाओ तेल लगा दे, लाओ तो लगा दे। हटाओ ना। भगवान सबके रक्षा करते। गोर लगै छी। खुश रहू, सदा सुहागन रहू। ठीक। ठीक है अभी हो गेलै ना, लाओ साड़ी चेंज कर लै छी। हे बड़की छा ए छोटकी ये सब कते लेट लगाव, एकरा सबके कुछो फुरेबे नहीं करी की बिहान हो जतै। ये तो लेट से कहूं अइला क ए खोजित रहली 12 बरिस पे उठबे करी सब। एगो चीज लाबी त एगो छोड़ दे छिपा कहां है, कथि में धरिए एकरा फुलैए? हम लेके आबै छी, जल्दी लेके आओ। चूड़ा के फुलावे के होते ना, एगो एगो लोटा में पानी लाओ ना, जल धरे लागी और होबे तब करते यो। लो पानी लेके आओ गिलास में, लो ओमे से दूगो छिमी निकाल ना। एमे धर दो। हां धर ना। जल्दी जल्दी करू, ये पबनी हम फर्स्ट टाइम देखै छी। हमर जल्दी तो हम अपने करे चाहै छी, देखै छी बिहान हो जात त फेर दिक्कत है। हमर मम्मी करैत रहली त भोरबे खुनी चढ़ा लैत रहली, हम सब सुतले रहैत रहली। त ये त हम चढ़ाबी त ओइला उठा देलियो कि तू सब देखा, त एला ना उठा देलियो। कमे कमे चढ़ाओ। खोआ वाला दही कि ना दीदी? खोआ वाला नहीं रहत त डेयरी में से आ जेता। हे दीदी दही देखी हमरा मुंह में से पानी चले, पानी चला ना तो उ मुंह में के पानी मुंह में पी लू। आ पूजा होती तब ना फेर ओकरा सबके खिएबी त हम सबके देब। छोटकी तो हेबे करी लीवर चटी। सही बात कनिया, ई बड़ा लीवर चटी हो जाई दिन दिन, काम धंधा में ना खाई में सबसे अगाड़ी रही। छोरा उ सब हमरा पूजा करे दा करू जब जब। बड़की दीदी खाली हमरा पर लागल रही के। गलती करबे तू त हम केकरा कहबे, पड़ोसिया के जबे कहे। छोरो दीदी पूजा पाठ करू अहाँ। पूजे तू सब शांति से कहां करे दै छै? अगरबत्ती बारे दू, बारू ना लाल हाथ भीजल है। लो बारू त लो ये धर तो कनिया। लो दीदी। हे जितमान बाबा गोर लगे छियो, गलती सलती सब क्षमा कर दिहा, हमरा से जेते भेलो से हम कइलियो। जा ना गोर लाके ओकरा सबके बोला के ले ले आवा ना, प्रसादी खा लेतै। जाओ दोनों को ओकरा सबके बुला के ले ले आओ। गोर लाग लेली ने? लाग लेली। चलू बुला के आओ। सबके उठा के चलि एलियै, फेर होती सब सुति रहल, बार बार उठाओ बार बार सुति रहती है। आ सबसे ज्यादा हमर मर्दबा औरो रही खाली नींदे में बेहाल सुते में। जल्दी जा जगा के लाबा। जाइ से जाओ। चलू अब खुद का जगेला भीते उ सुत रहल फेन जाके। चलू ना दीदी बोलतो होते अति बेर जगा देलक आ सुत रहल। जगा देलकी, जगा देलकी। चलू जल्दी जल्दी। भैया के जगैली अब वाह अइला अइला कथी के भीड़ लागल है? जगा दियो ना भैया के। भैया के ना कहलियो भैया नींद ना जगा देत रहिया मन कम आबा ना जल्दी यार। सुते के मामला में राक्षस ही के मां चला रे कनिया, ये खड़ा जा छुआ दे भैया। ए समझाबी ना छुआता बाव मोटर आगा चलू ना तो खड़ा हो रे। अते रात में तो सब हमरा कत उठा के ल जाय छै रे? हमर बहू उठबे त उठबे नहीं करै छी, आ तो सब केला उठा देलेगा? दुबई चल ना दूगो चूड़ा खा लेबा दही जिया है नि त एक ला चल ना भाई। तू पहले सुन चल कभी जल्दी अभी है ये ते लेट सुते में अपनी भैंसा सुन के कर सुती। आ ये अहाँ सब कथी कुम करन छियै? दे कुम कर हम छी कि अहाँ के साई अब गोर लगबाओ सबसे। बैठा ना कथी कथी खाए के है ये दियो। तोरा त कोन है? अर्जुन मां ऐसा आ गोर ना लागले मां तोरे बढ़ती हो गोर लागा ना। गोर लगियो आहू लागू ना गोर। देखी देखी केरा ठुसैलो मुंह में। ए अगरबत्ती तगरबत्ती सब नाक दियो ना। औंघा गेल छै, औंघा गेला है। ए भौजी खिया ना, नींद पूरा नहीं होला बा। औंघा गेला है जना हमरा सबके औंघे नहीं लागल है, निमन से रहा। ए तू पहले ऐसा पता लगो तू ऐसा रहा ना। ए तू उठा ना। हटो हम पता लेके मन त करियो हमरा जेन से कदू भैया के। लोग सब छोट से परेशान रहे छै, अपनी सब जेठे से परेशान छै। परेशान कथी, नाच देखत जैती त एक बाजी छोरी के ढोरी पर से नजर नहीं हटेते। ओइ लगे त यहाँ चिया चिया के देखित होती है। कते हल्ला करै छै। हम नाच देखऽ जाइ छी तऽ थोड़बे ने आगा में से आँखि चियार के देखै छी, तऽ पाछा में से देखैत रहै छी। आब नींद पूरा भऽ गेल? ए पता चलाओ ना, दियो ना कनी कनी खा। लैलिए कैला के ओना पबनी ई सब कहियो नहीं पबनी लेखा होय दै है। ते हर हर खट खट लैलिए कैला एकरा एकरा घूरते या जाती घर में सूते। बड नींद लागल हो हमरा रे तब भाई। सार सब भाई सब भिन्न भ जाई की। अरे कैला उठा देले गते राति में, तोहे आ भौजाई के खिया दे 3 पसेरी, हमरा केला उठा देले ग। फेर हमरा की विचार हो, अपन आँख फोड़ लेती ना तो एक आँख फोड़ देती। ले चूड़ा धा दियो। रे कथी बजै छै नींद में, तोरा दिमाग न हो? पता सीधा कर पहले हमर। अरे कथी के पता ले लिया? कोमरा के। अरे ना होतै। कथी के पत्ता है? बात भरियाबा में सबसे आगा रहे है ये। हवा सांड लेखा कर लेने। ए चुप न अर्जुन भाई, कते बजै छै? ए जल्दी जल्दी धरू न, खा के जाइ छी सुतै के। दियो ओकरा पहले, पहले ओकरा दियो, ढाल लेते। ओकरा दियो। हंसी ऐसे। कमे रह दियो, कमे, ज्यादा नहीं खेबै हम। रह दियो। बाबा, ओते टाइम हाँ, कम भेलै। भ भ भ गेलै, प्रसादी जकाँ खाबी। टाइम में खाय वाला टाइम है। रह दियो ताले मांग बात। ले केरा। हमरा खाना वेज पके तो देबे नहीं केलिया। उ रे केरा उ नहीं खाइ छै। रे बढ़िया मरद से नहीं खाइ ताकत छै। दे। हाँ। के भूत आके खैती ओकरा। नींद टूटि गेल। तोरो एकर वाला लाग गेल हो, लाग गेल हो एकर वाला। रे नींद टूटि गेल हमरा, चुप, कते हल्ला करै छै। दियो धा दियो एगो केरा ला। खै आब। मिठो दही है, तिला सकरात है। तिला सकराइत नहीं, प्रसादी ही खाऊ न। रे एकर उतरली त तोरा चहर गेलौ। ए चुप, खेबे। तो सब भंगिया गेल छै की? शुरू कर। लिखो। एक तऽ हमरा खाय के मन नहीं करी हो, लेकिन खा लै छी। देखी देखी, मर गेलै मर गेलै, ओ बाव खिया दियो ना भौजी। एकरा हम खे कथी है ये हैं गधा एते टाके भऽ गेल, ओ खाय के लूर नहीं। हम त कथी कहै छी, पर पबनियो पबनी दिन। करे के दिन में भीड़ हो जाइ छी, चैन से त खा। छी हम त कथी कहै छी भौजी, बांस लाओ आ बिन छिलने बांस क दियो मुंह में। कथी अखनी सन पबनियो के दिन में अनसन बात बजैत रहे है। ए मर्दवा के लाजो न केना जेठ भाई के आगू में ओहन बात बजे है। ए भाई, केना बजै छै बाबू सबके गाड़ी में? लाज न होइ छौ? चुपचाप एकरा खो। लाज न होई। खोर दे, खो। खाइए। खो ना, जे मिले तो खो ना, नहीं लाओ तो ना वो दीदी हमनियो के। हाँ तू खा न, ये भैंसुर सब न। कनी आलू दू त। हाय एगो घर में पागल कम ही से एहू पागल हो जाइ छी। कैला कछि ओकरा दे, तू त भइयो से बड़का पागल है के। सार बेटी, हम छी पागल, तोहर खानदान पूरा पागल। चुपचाप बैठो ला। रे हमरा तो चुपचाप तू सब खाय देबे कि नहीं खाय देबे? हमरा इतना न खा देती न खा। देखी देखी बनी कहै छले मुंह में खुट ठुसैती केरा खा गेलै। पागल भेजा हम। निकाल रे केरा, निकाल रे। पागल भेजा। केना हमरे भई। निकाल लो। रह देबा कि नहीं घर में? रे खाओ के खाओ। कते भेल लिया? ना कुछ भेल गया। ना कुछो। हम त कल जी पूरा एक ठुसला मुंह में। दुबई नहीं खेबे हम भाई। प्रसादी। रे भाई आराम से खो ना। नु सारवन अपमान लगबी प्रसादी के। रे का त प्रसादी। कैला हमरा करै छी बच्चा लेखा सनक लेखा ही करी। ए नींद लागल छलै ते गिर पड़लियै, मुंह में लागल तऽ तनका चाटलू न। रे भाई एकरा बेकार में उठा लेल किया। वा जाओ चुप चुप चुप, खो भाई, खो। हमरा रांची ला जाके सर के ध देबी एक साल तक। हम त कहै छी एके बेर सौने पड़ती कथी पूरा, नहीं दै त छी कोई हमरा? गारंटी नहीं। हम नहीं खेबे। रे भाई आलू न ए, उ दो। प्रसादी के ना ना कहै खा छै। लेली हम। प्रसादी के इनकार न रे करी। खा ले। खैली या दू तोरी के। रे खैले। हाँ खैली, चरमा पचमा परसन है, तू चैन से बैठ के खाए दे चा। अगम हाथ ठूसैया पछम हाथ ठूसैया। रे खो ना अर्जुन, खो ना। तू खा ना। खाओ, खाए वाला हमें बच गेल है। कनिका दही धऽ न दियौ। तो तो चुपचाप खाएबा कि इहो हमहूँ फेंक दिए? नहीं, खा खा खा, नहीं बचबा हम। हे छोटकी, कहियो नहीं घर में सुख शांति से पबनी मनी, देखे छी केना करी सब। हां दीदी। हेलो। सब गोरा हमरा पछाड़ी पड़ल, 4-5 गो दाना बचल न चाटलू। 4-5 गो नहीं खाब, नहीं आराम खाब। से खाओ ये ना। तनका दही दून आरो चाट ले छी, भूख लागल। एकरा दियौ। ओकरा कुछ नहीं हो जाए पवन कानू डेयरी में से डरामा तो चाट लेतै। चुरका दियो ना कनिका। रे कथी तो खाइत खान में चुरकाबा के नाम लै छै, जो एले से उठ के। ई सब खाली कथी कथी बजी, उ खाइ से ज्यादा हेरबी से नहीं देखी छियै। दही दियो ना। कथी दी सखरी सब हेरैले। रेल के खैबा तब ना ठेल के सुतबा। रे तो जो जो सुत गा। त खाइ जइबे आराम से। करतौ। जे सही बात कही तकरे भगा देही। ए कथी सही बात है? अब उठाइए देलिए तो तनका दही दू ना। भागो ऐसे तब यहाँ से। खाइ छी। कथी दीदी भैया जोरे झगड़ा करै छी? लोग सुनत त कथी कहत? एगो अपने घरे पबनी होई कि सबके घरे होई? एकनी सुन के नटंकिया भारी रही। हम कथी करी कनिया? देखी छौ बच्चा लेखा रस लगा लगा के खाई, रसिया रसिया के खाई नहीं देखी छी। एह भऽ गेलिया बाबू बाबू बहुत खा लेलिए, जाय दे आराम से सुतला। हो गेलै अब एक सब खा लेल कि तू सब अब प्रसादी खाला खाला।